प्रणाम सब गोटाके। जय मिथिला, जय मैथिली। सुबहके शुरुआत भए जाइए हमर बाबाके मन्दिरके साथ आओर फेर हम लगा रहल छी घर सबमे झाड़ू। झाड़ू लगेलाके बाद हम मारै छी बाहरमे पानि, पानि यानी पानि छिड़कै छी पूरा दहलीज सबमे आओर गेटके आगाँमे पूरा पानि छिड़कै छी। ओकर बाद तुलसी पीरा सेहो हम अभिये जे यऽ साफ कऽ दै छी। ओकर बाद फेर एलहुँ, कने मने बर्तन रहै, कप गिलास सेहो माजै लए, तऽ हम एलहुँ सेहो धुआबै लए। बर्तन तर्तन माजि कऽ मतलब क्लियर कए कऽ राखि दै छी तऽ ठीक रहैए, किया तऽ हल्का फुल्का जे भी रहैए, जकरा मतलब लेट सेट खाइए तऽ दूटा बर्तन रहि जाइए। आओर एहिठाम फेर करलहुँ गैस साफ। ओकर बाद हम भरि रहल छी पानि, किया तऽ हम पियै छी सुबह सुबह गरम पानि। तऽ एहिठाम देख सकै छी, हम गरम पानि चढ़ा देलहुँ यऽ आओर आइ बहुत ज्यादा ठण्डा यऽ। देखियौ नजारा कतबे ठण्डा यऽ, बहुत ज्यादा कोहरा यऽ। तऽ हम देखियौ, गरम पानि हमर भए गेल यऽ। गरम पानि हम पी रहल छी आओर गरम पानि पीलाके बाद हम कए रहल छी योगा यानी एक्सरसाइज। तऽ जेना टाइम मिलैए, ओना हम एक्सरसाइज कए लै छी। सुबह सुबह आधो घंटा करै छी, कभी एको घंटा करै छी, कभी 1.5 घंटा करै छी। जेना समय मिलैए, ओहि अनुसार हम कए लै छी। तऽ योगाके करलाके बाद जे यऽ, फेर हमरा कोइ हमर कतऽ उठल नहि यऽ, किया तऽ बड़ा लेटसँ सब उठैए, हम कनिटा सवेर उठै छी। फेर हमरा मोन चाय पियैके भेल। सोचलहुँ, पता नहि के कखन उठतै, पता नहि, तऽ हम चाय पी लेल जाय। तऽ हम एहिठाम बना रहल छी लाल चाय, किया तऽ हम सुबह सुबह लाले चाय पियै छी। हमर पतियो देव लाले चाय पियैए। तऽ एहिठाम देख सकै छी, हमर चाय बनिके भए गेल यऽ रेडी आओर चायमे हम देलहुँ नीम्बू। नीम्बू गाड़लाके बाद फेर हम पी रहल छी चाय। चाय बनल बहुत ज्यादा टेस्टी। केहन लागल हम ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर फॉलो करब हमर फेसबुकके आओर यूट्यूबके।